जब तक परम सुंदरी के भेंट नहि हेत तरकारी अहाँके वीडियो वायरल नहि भए सकै छै। केशव के गर्लफ्रेंड भी आयल छै, तऽ ओकरो भेंट कराबे छै। तो चलू गाइस, आब हम खा रहल छी आइसक्रीम, वो भी ऑरेंज फ्लेवर के एकदम पूछा। अहाँ समस्त मिथिलावासी के प्रणाम, हम शिवम झा स्वागत करै छी अपन व्लॉग अपन चैनल पेज पर। तऽ एखन एलहुँ जेपी पार्क घूमे के लेल, तऽ पीछा देखा सकै छी कुछ जान पहचान के भी आदमी सब हमर छै। नाम अभिषेक झा भेल। इधर आयल ये केशव। तऽ चलू अहाँ सब गोटा के आगाँ मिलै छी, ठीक ने? इधर देखियौ, परम सुंदरी सबके भेंट करा देब, टेंशन नहि लिअ। हँ, ई काम जरूर करब। तब तक मे एखन जब तक परम सुंदरी के भेंट नहि हेत तरकारी अहाँके वीडियो वायरल नहि भए सकै छै। केशव के मोन भए रहल छै झूला झूले के लेल, लेकिन केशव जे छै से अपन कुछ कारण से नहि झूल रहल छै। देखियौ पूरा भीड़ एकदम जबरदस्त, पूरा एकदम पीछा भी देखा सकै छै। तऽ अहाँके परम सुंदरी सबके अहाँ सब गोटाके भेंट करा दू, टेंशन नहि लिअ। आ केशव के गर्लफ्रेंड भी आयल छै, तऽ ओकरो भेंट कराबे नहि छै। भेंट करवा रहल छी, किया परेशान होइ छी अहाँ? चलू ने, बात में घुरि गेलै। केशव टेंशन मतलब टेंशन नहीं लियो, हे यौ भेंट कराबऽ अहाँके। केशव के चलू भेंट कराबै छी अहाँ सब गोटाके, ठीक है? आ हमसब जे छै घुमै लेलहुँ। आ चलू ई बगल से जे छै से आब उमहर जाइके विचार बना रहल छी। चलू आब ओहि बगल घुमै लिअ। आ नाइट शाम अलग भए गेलै, जेकि शाममे जे छै से पूरा कैमरा उतना भी काम नहि कए रहल छै। केशव अलग जे छै से बनबैमे लागल यऽ। चलू अहाँ सब गोटा ओहि कात जाइ छियै, तकर बाद अहाँ सब गोटा के मिलबै छी। गाइस, पार्क में जे छै से ब्लॉग शूट करैत करैत जे छै ने शाहनवाज भी भेट भए गेलै। चलिए शाहनवाज से अहाँ सब गोटा के भेंट कराबै छी। तकर बाद जे छै शाहनवाज क्या कर रहे हैं यहाँ पे, तो कुछ बताइए, ब्लॉग बना। तऽ शाहनवाज के जे छै स्माइल देखियौ खाली, ए इधर जे छै से इम्हरका देख के स्माइल और एकरा स्माइल आबि रहल छै। ई कहि रहल छै जे हमरा देख के आबि रहल छै, एहन कोनो बात नहि छै सबटा। चलिए और सब बढ़िया। कहियो केशव, कुछ कहियो पब्लिक के। हिनकर आईडी के अहाँके फॉलो करै लए कहलहुँ, कुछ सुनबै लए कहलहुँ। की सुनाबी, दुख देखियौ इधर भैयारियो सब छै। आहा, दिल जुड़ा देलहुँ अहाँ सब तऽ, आत्मा फूलि गेल हमर, तऽ फेफड़ा फाटल नहि, बस एतने टा। इम्हर जे छै फेफड़ा फाड़ै वला सब देखिए। तऽ चलू गाइस, ओना जे छै से भीड़ देखने है तऽ देखियौ कते सुन्दरता, कते मस्त लागि रहल छै व्यू एठुनका। बहुत ही जबरदस्त सीन लागै छै एठुनका देखैमे। एहि दुआरे घुमै फिरै लेलहुँ। अहाँ सब गोटा कहलियौ जे कहलहुँ, सोचलहुँ जे देखा देल जाय। तऽ देखियौ व्यू एकदम जबरदस्त व्यू आबि रहल छै। की कहै लए चाहै छी अहाँ सब गोटा? इधर जे छै से वैसे भी घुमैके लेल हमरा सबके तऽ नहि, इधर सबटा झूला झूलौना सब नजर आबि रहल यऽ, बुझलियै? हम तऽ ज्यादा किछु कहि नहि सकै छी। पूरा झूला इधर जे छै से झूलैके ही सबटा छै टोटल। इधर से फेर ओहि साइड जाना छै, तकर बाद जे छै से किछु देखायब अहाँ सब गोटाके, ठीक? मत्स्यगंधा जेबै गाइस। आब केशव के मोन भए रहल यऽ मत्स्यगंधा जाइके, तऽ चलू केशव मत्स्यगंधा जाइ छी, ठीक ने? तकर बाद जे छै से अहाँ सब गोटा किछु केशव जे छै से आब डिमांड केलक जे इम्हर से घुमि कऽ उधर जाना छै। इधर देखियौ पानी पे टंकी सब सबटा पानी सब पी रहल है एकदम और सब बढ़िया छै। इधर देखियौ सबटा जे छै से एकदम इधर से फेर तकर बाद जाना छै घुमि कऽ ओहि कात जा रहल छी। इधर ई भेल गेट, हमसब जे छै से इधर से एलहुँ रहए, तऽ फेर उधर वापसी ओहि साइड जा रहल छी, ठीक है? तऽ ओहि साइड तकर बाद जे छै से हमसब गोटा से केशव, यौ केशव, भागे बार के आबि इधर। लेकिन घूमे के लेल जे छै से बहुत ही जबरदस्त सीन है, बुझलियै? जकरा भी घूमे के यऽ तऽ घूमे लए आबि सकै छियै, कोइ दिक्कत नहि, एकदम बेहिचक, बुझलियै? इधर देखियौ, इधर भी जे छै झूले सब पूरा एकदम छै। इधर भैयारियो सब देखियौ टहल रहले है। छोट छोट छै सबटा टंडेली राम सब। आब हमरो झूला झूले के शौक चढ़ल है। की चाहे छी, हम जइए झूले के लेल, नहि जइए? की झूले के शौक चढ़ले है तऽ हमहूँ आब झूलबै। वाह वाह वाह, उम्र 55 के, दिल बचपन के, एक नंबर ये है। इधर देख लियौ गाय ओकरा से नहि उठल छै तऽ ओकर कहना दए रहलै है। चलू इधर जे छै पार्क में इधर कलम बाग यऽ सबटा पूरा एकदम सिनेमैटिक शॉट। इधर फोटोग्राफर सब छै, एकदम फोटो शूट भए रहलै है। की यौ एक नंबर फोटो शूट होइए ने? चलू तो भैयारी कैमरा मैन इधर छै। चलो लास्ट में लास्ट में इधर देखियो पप्पा के परियो सब छै, एहन कोनो बात नहि छै। की बुझलियै? आप डायरेक्ट इधर भी जे छै सब एकदम। तो चलू क्रिएटर दोस्त सब जे छै से मिल गेलै रहे। की यौ की चली विदागरी देबै? जरूर जरूर जरूर। तऽ सबसँ विदागरी लए कऽ आब जा रहल छी। तऽ आब गाइज हमसब हमर सबके चलैके प्लान यऽ केशवके, हमर सबके नहि, सबसँ ज्यादा इम्पोर्टेंट यऽ केशवके प्लान यऽ जे आब जाना छै मत्स्यगंधा। तऽ चलू मत्स्यगंधा अहाँ सब गोटाके मिलै छै। आ इधर देखियौ पूरा जे छै एखन झोलवा झोलन सब चालुए छै। की केशव बाबू? देखियौ अंटियो सब झूला झूल रहल यऽ एकदम केशव। लेकिन जे छै चलू रेट चलिए ने झूला झूलू आबू। एक बेर बस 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 बस। ए ए ए भाई ई सीन देख के जे छै ने केहन केहन के दिल रहि जाइ छै। तऽ चलू गाइज आब हमसब जे छै मत्स्यगंधा जायके प्रोग्राम बना रहल छी। इधर देखियौ फेर से आबि गेलहुँ गेट पर। इधर भैयारी हमर आगाँ आगाँ चलि रहलै एकदम आ केशव पीछा। की हो भैयारी? देखियौ एकदम मौसम सुहाना सुहाना भए रहल छै। लेकिन सच कहि रहल छी एकदम जबरदस्त है। चलू आब एतऽ से निकलब हमसब। हैं गाड़ी लए के तऽ अभी चलू भाई एक बेर निकललाके बाद दोबारा आबि सकै छी? नहि देते आबै लए। चलू हमसब आबि गेलहुँ वापसी बाहर के तरफ। ई देखियौ एकदम हमसब वापस आबि गेलहुँ हेँ एतऽसँ। फेर आब इधर से फेर चलबै। आब जा रहल छी मत्स्यगंधा। चलू गाइस आब हम खा रहल छी आइसक्रीम, वो भी ऑरेंज फ्लेवर के एकदम पूछा। आइसक्रीम खेना खेना आबि गेलहुँ पार्किंग। पार्किंग से गाड़ी निकालब तकर बाद जायब मत्स्यगंधा। चलू गाइस देख सकै छी अहाँ सब गोटा हमसब आबि गेलहुँ हेँ मत्स्यगंधा, जेकि देखियौ कते जबरदस्त व्यू आबि रहल छै। एकदम नाइट ज्यादा भए गेलै हेँ तऽ एहि दुआरे कैमरा ज्यादा काम नहि कए रहल यऽ। एकदम देखियौ इधर जे छै से शादी या कुछ भए रहल छै, कुछ फंक्शन। इधर केशव कत्यायनी देखियौ मोबाइल चलाबैमे लागल छै एकदम कते। तकर बाद जे छै से आब अहाँ सब गोटा सब मिलै छी अगला ब्लॉगमे। तऽ जय मिथिला जय मैथिली। आ चैनल पर नया आयल छियै चैनलके सब्सक्राइब कऽ लेबै, वीडियोके लाइक कए देबै, एकदम बेल आइकन जरूर दबा देबै, ठीक ने? चलू मिलै छै अगला ब्लॉगमे।